चल कदम उठे त कदम कोठा चाहिए कोठा ये नहिरा में तो बाप आर रहे हो झोपड़ी बा हियां कोठा नहीं तोरे तोरे कान इंदिरा आवास तोरे मिलल हाँ, त इंदिरा आवास। लऽ लिहा कोठा। कोठा के घर मिलल एका कोठा के घर चाहिए त तार देब आ भागला बिन बुझल आँय? घर के आदमी को कोई वैल्यू है ने चल सारा तू आइ ने लो मार के तेरे मिल के नहीं फिर घर बस। कट्ठा वाला घर मुंह के फोड़ फाड़ वाला देबो घर चाहिए पहले मुंह घर के के फोड़ तकरा बाद एकरा बताबै नहीं रहब सैया माटी के घर में पका पिटवाई दबला मजी दिल्ली शहर में पका पिटवाई दबला मजी ये बोरा कतऽ राख देने छियै गोटा बटाइ छै घरे में ने छै बोरा कि हम लोग टहलल फिरै छियै भाई एगो बात हमरा कही बुझाइ छै दूरे पर राख देलियै हाँ जल्दी कहू जाय कतेक दिन ई गर्दा माटी में ओंघराइत रहथिन ई तऽ ओंघरेबे करै छथिन संगे संगे हमरो ओंघराबै छथिन आँय हमरा नहि नीक लगैए ई गर्दा माटीमे रहनाइ आब जे अहाँ बच्चा नहि छी कनिया जे अहाँके एकेटा बात सब दिन बुझबैत रहू आँय रे गरीबो छी दुनियामे अमीरो छी हमरा औकात जतबा छै ततबेमे ने रहबै जतबा टाके चद्दर रहतै ततबे ने हम पैर पसारबै से पहिने कहू तऽ जरूरी नहि छै माय जा टाट छै तऽ टाटे ठार खड़ा रहतै पानि नहि ने गिरै छै पानि नहि ने गिरै छै घरमे पानि नहि चूल्हामे गिरै पानि नहि ने टपर टपर करै छै तऽ हमरा नहि रहै आँय? के यऽ ई कोनो बात भेलै खरनाठी आ ये अहाँ चलते हम अपना बेटा के जान बेच दिए की जान बेच दी हाँ? कोठा के घर कोठा के घर कान मुंह ने कान रहे तै चोरी सबके देखै छियै बाप रे बाप हिपी वाला बर आ कोठा वाला घर आ हाँ। ऐस करै छै हमारा तऽ कपारे में आगि लागल रहे जे टट खोपड़ी में गुजारा करै छी तऽ छौरी सबके नसीब जे रहै छै तऽ कोनो छौरी अपन नसीबे लऽ के अबै छै ने तऽ नसीब बनेने रहै छै जे पहिने से ओकरा भेटै छै बुझली अहूँके नसीब कहै छी भगवान अथी करतन उदन करतन तऽ छत भऽ जेतै जमीन आर जतै सब किछु होतै अभी जिंदगी कोनो हमर सबके खत्म भऽ गेलै या बेटा हमर के जे भल जन्म के ठारे भेलै हियाँ बात कमतै खोटतै बाहर ये कनि आटा ले निकलतै। कुट्टी दऽ देलियै भैंस के आटा लगा कुट्टी दऽ देली बोरे कोटा बटाइ छी बोरा हम दूरा पर धऽ देली गेली गाँव वाली काकी ओतऽ चलि एली अंगना में खोजऽ ला देखी सॉरी ने से कथी फेर भेलै? या लीला केने छु कथी भेलै लीला आँय कोठा वाला घर कोठा वाला घर सब दिन बाप एकेटा रे। बात एकरा बुझाइए रे मतलब दिमाग पर से उतरै नहीं है कथी उतरतै हमरा हमरा कथी उतरतै ले अहाँ समझाबी, कहू समझाबी। लोक के देखै छै गाम में जे एगो कमौआ से खेत किनै छै कोठा के घर पिटै छै बाप रे। लेकिन एहि घर में किछु होइ छै किरनी- कमाइते कमाइते दुनू मेल किरनी फेफड़ा बेच दही वएह करे पड़तै बिना से बिना किरनी कमाइ फेफड़ा है वाला ना। से रखी है आ छत वाला घर में जे कमाई है ओकरे बुझे वएह बुझे कि के केना केना कमाई छै जेना बुझाइ छै इधर भरि दुनिया में एगो कमाइ छै दुनू मेल खाय पिए में तऽ साहब बिहार है तऽ कतऽ से जोगबी रुपैआ है कथी खाइ छी कथी खाइ छी अहाँके घर में रोज माछ मुर्गा खाइ छी आँय कथी खाइ छी माछे मुर्गा खाय वाला लोग खाना खाय छै स्टैंडर्ड खाना खाइ छी हाँ, तहने तऽ खर्चा होइ कोठा छै। बनबै ला ना रुपैआ चाही बैंक बैलेंस तऽ चाही हम तब कमाइ ले होई। जाइ मर्दबा हम कमाइ ले जे जाइ तऽ कमाइत कमाइत मरि जाओ आँय? कि किडनी नहीं बेच घर में दियौ तऽ सही एगो कर बात- एगो कान खोल कऽ सुनि ली नहीं जे अगर दुनू माय बेटा मिल कऽ घर बनेली तऽ हम एहि घर में रहै वाली नहीं छी दैबा रे दैबा पड़ोसियो आरके नहि देखै छी? अखन हमर आँय? घर बड़ नीक छी हम जे आयल रही तऽ सिरकी तान के हमर सास हमरा रखने रहे दूसरों के घर से खराब है आ दूसरों के घर से खराब है आँय? आय हमरा ओते ज्ञान नहीं दे हम भरि जिनगी बाप के घर में रहली छत वाला मकान में आ आ जहिया से कपार जरल क तोरा से बियाह भेल तै काकी के घर में हम रहै कबैनी छी। खटैनी से के हमरा नकल लगै करे कि है लोग, कोठा पर बुझलही? चढ़ि कऽ आ भरि गाँव के हाल समाचार लीती रहे आँ तो दोसर के बहुत ये सब 10 लाख भऽ वाला जेतै, साड़ी समय पहिरतै, आबऽ तऽ दियौ ओहना ने, सब लड़िया। भऽ जेतै, जाउ खाना दियौ समय भऽ जाइ छै हम नहि रहै वाली छी घर बनै के या तऽ बान्हू नहि तऽ हम चलि जाइत ए रह लिया एसी कूलर लगा देबो रे बौआ रे कोन सुरताल धैले छी मौगी से ये नहि कोई जा- सिखबे पढ़बे है की जाने आँय? गेलियै अंगना में बुझाइ नहि रहै छी तऽ कोनो अबै छी आबैत होते बुझलही सिखाबैत होते कि एहने घर में रहब एना कुट्टी करू देलही ओना माल करू। के आँय? कुट्टी नहि देलही कुट्टी दऽ देलियै आटा लैके छलै आ ई तऽ मौगी तऽ पहिले हम से अबै छी कटा नेने देखै छियै टोला पर जाकऽ बड़की चलिए, चाची कते अंगूरी के दिन उधर से फोन देखै लए। करै छथिन जा हम गुम भऽ गेलियै अंगूरी भाभी छियै सुझाय नहि दै हन की सुझाय तऽ कनि कम दै है हमरा चिन्ही चश्मा लगायल लेकिन आब कनि बढ़िआँ से देखलियै अच्छा उएह दुआरे हमरा चकाइ छलै उएह भाभी देने बदलि गेलियै एते जल्दी केना तीने सालमे तऽ मतलब हम बदलि गेलियै तऽ अहाँके कथी देह जोड़ैया से पहिले तीने सालमे केना हम बदलि गेलियै उएह छियै हम छियै तीन कि साल गाँव छियै पहिले आँय? पाइ लए जे आयल रहियै से वेशभूषा अच्छा हुनका वेशभूषा हाँ। हम तऽ देख के हम उएह नहि कि दोसर हेतै टोकबै दोसर के मारे बैठा गेल मारत तऽ नीक करत हैं? ई बताओ हाँ। आइ 3 साल के बाद हमरा आइ दर्शन देलियै हन पैसा लऽ के जे गेलियै से 3 साल के बाद है, है, हाँ। गाम से भागि गेल छलियै आब गाँव से भागि गेल छलियै कहाँ गेल तऽ घर में नजरे ना भेलै हन। हँ तऽ गाम से भागि गेल छलियै अहाँके घर वाला डरे तऽ कहीं बाहर हो कोन ठीक लेकिन हाँ। कोनो से कहे हाँ यो बौआ 3 साल भऽ गेलै, एके बेर आबै छी रहै से पाइ दऽ। हम मुंबई गेल छलियै, बुझलियै? लेकिन पाइ सबके पता छै, हमर घरवाला गुजरात में रहै छलखिन। गुजरात रहै, हाँ, पंजाब रहै। 18 चक्का के ट्रक चलाबै छलखिन। 18 चक्का के ट्रक चलाबै छलै। हाँ। तऽ पाइ जे हमरा से 3 साल से लाउ तऽ जल्दी जोड़ि ऐ, के। कोन हाँ। पाइ? कोन पाइ लेने छियै हम? कोना वाला पाइ। कोना जे कोना वाला में बैस के पाइ मांगले रही हमरा से। के हमर जे ससुर? देथिन न, देथिन न। हैं, अहाँ एलै भूलि गेलै, तें ने 3 साल बाद 10 साल बदलि गेलियै अहाँ, हैं? अच्छा, ओ वाला तऽ ओ पैसा के कथी भऽ फाटल गेलै? कपड़ा पहिर के आयल रहै भे बाबू। सब कोइ जाइ छी हम बाहर, जे किराया भाड़ा नहि है, कम से कम 5,000 चला देथिन, बाल बच्चा के लै छी। ओ 5,000 के 3 साल भऽ गेलै। आब बताउ, 5,000 सही बात कहै छै। गाँव में भरि पेट खेलकै तकरो से हनता, आधा पेट खेलकै तकरो से हनता, कनि सुखी से जीवन बितेलकै तकरो से हनता। ओकरो बखान चौक चौराहा लग गेल तऽ देखियौ ने, फल्ला घरमे आइ भुखले छथि, खाने नहि बनलनि। आइ देखियौ भरि पेट खाइ छथि, बाप रे, झाड़े के चलै छथि। ई कोन बात भऽ गेल? अहाँके बाहर से एला लगभग 2-3 महीना भऽ गेल, लेकिन आइ तक हमरा नहि गेली दरवाजा दू पर। तीन हँ महीना नहि, हमरा बोरा एला बौआ भेलै हन, हमर 10 दिन एला भेलै ए, हन। छोड़ू ने। अहाँके सबटा तऽ दिमाग कहाँ ई सेट भेलै? रहैया। खाली 10 दिन भेलै, हम ही झूठ बजी? झूठ लेकिन बाजी। 10 दिन पहिले लिए अहाँ तऽ 2 दिन के बाद जेते कहल, हेयौ बोरा बौआ, अहाँके पाइ 5,000 के सूद ब्याज जोड़ि के तऽ एलियै दऽ तऽ दै नहि छियै। हर चलि गेलै, 5 रुपैआ सूद नहि हम नेने छियै। अरे, 5,000 रुपैआ के 3 रुपये ब्याज जोड़ के अहाँ कम से कम पहुंचा देतियै ने 2 दिन बाद। ब्याज आ 10 दिन भऽ गेल। नैहरा गेलियै घुमै लए, लोक सबके देखबै छियै, हम तऽ बम्बई से एलियै हन, दिल्ली से एलियै, गुजरात से एलियै हन। तऽ आब एना देखबै छियै। डांस किया करै अरे छियै? अहाँके देख के हम छगुंदा अहाँके लगे। घर वाली एहिना हरदम डांस करैत रहै। पैसा दिअ हमर, चुपचाप बात हम ऑर्केस्ट्रा वाली है घर वाली। हमरा ओते नहि आँय? कहै सुन, हमरा अहाँ से झगड़ा नहि करैके, हमरा पैसा से मतलब है। हमरा तऽ दुनिया पैसा से मतलब है? हाँ, हमरा जोड़ि के लाउ। अखन नहि छै पैसा, जोड़ि के लाउ, बुझलियै? पैसा एक महीना में देब, आबै छै पैसा तखन। अभी काम खल्ला केने ढुक गेल छथिन। घर में, पंजाब से आयल, खल्ला दिल्ली से आयल, अहाँके ढुकल कमा हमरा के। किया ढुकल? तऽ फेर कहाँ दोसर ढुकल? अहाँके खोसल यऽ, आइ अहाँके लागल यऽ, हमरा पैसा किया दए लागल के नाटक छै? करै छी? आँय? प्रेम से से मांगै पहिले छी कहत ने, तैं नहि देब। प्रेम जोर से से बजै मांगै तैयो छै, जोर पैसा से दिअ। बाजै छै, करै है। बाहर से 3 साल लाज 12 साल शरम तऽ के इहो जे पते नहि है, अहाँके नहि लाज शरम होइए। अहाँके रहितन। ई सोलहो सिंगार पति सब कऽ चलै अहाँ पर छियै। सोलहो आ सिंगार पाइ अपना देबै घर ने- देह कैला जोड़ैया पाइ- खा गेलै उपे नहि है जे बहू के देबै सोलहो बहू के सिंगार बहू तऽ करै हमर लए। जे छमके है। पतारनी बहू या, आँय? पाइ तऽ अहाँ नहि रखने है। पतारनी या, बत्ता पाइ करबै नहि अहाँ ने वाली। तऽ कर्जा लऽ कऽ आँय? चाटि गेल है। कर्जा लऽ कऽ हे चाटे के नाम लेब तऽ जुबान खींच लेब। जुबान खींचन है। के हाँ है ने, जुबान पाइ दऽ खींच दिअ। लेब, माछ दुनू खाय। अहाँ नहि होया तऽ पाइ दिअ। जुल्फी देखे ने शरम फिरै होया तऽ छथिन पाइ दऽ लोकके। दिअ। हम केश रंग ले है, लोकके देखे ने फिरै या अहाँ सौंसे। तऽ अहूँ तऽ ठोर रंगि के लै छी। तऽ रंगब पेर लै नहि, छी, ठोर पेर लै छी। रंगब नहि। तऽ हमहूँ रंगब हमर नहि। तऽ सिंगार छै, ताहि हमरो दुआरे सिंगार है। मर्दाना के कोन सिंगार है, ओ, बुढ़वा और- के कोन सिंगार है? ओ, आँय? चलू, चलू, आबै छी साँझमे, पैसा चलू दिअ। चलू, लऽ लिअ। चलू, लमरी साँझमे। भजा कऽ लऽ लेब एकदम। कालो भैया हो, कतऽ जाइ छ? हाँ? अरे की कहियो, टेंशन में रहै छी। टेंशन में? कौन टेंशन में हो? हाँ, कथी भऽ गेलो? हाँ रे, तोरा बाबुओ से आइडिया ले सके, लेकिन की कहियो बुआ रे। हमरा बाबू से कौन एरिया लेबा? हाँ? हमर बाबू है सब में रह एरिया दै में? हाँ? आइडिया मतलब पैसा तैसा के जरूरी छै, बुझलियै? हमर पैसा तैसा के? हाँ, हमर कनिया हाँ, जे है कते बढ़िया तू रोज तोरा कामे लागल हा, तब धू, पैसा के उ की काम जरूरी? से की होतै? 500 600 कमाइ छियै, ओहिमे तऽ बुझी घरेमे खर्चा भऽ जाइ है। तैयो जोगा के जे है करीब 60-70 हजार रुपया जे है जोगेने छियै। हमर घरवाली के कहना है कि कोठा पीट दिअ, मतलब कोठा बना दिअ, ओहि घरमे नहि रहतै। तऽ कोनो बेजाय बोले? हाँ, बेजाय बोले? हाँ, आँय? अबे देखी कोठा ई तऽ ओकायदे केकरा देख के शौक ने नहीं लोक रहे कि बनबै है। कोठा में रहे के? हाँ, तऽ 2 लाख 3 लाख रुपया रहे तऽ लोक बनबे है कम से कम। ओ तऽ बुझलही? तोर रोज के रोज कमेबे करे छु तऽ कैला नहीं घर बना दे छु ईटा के? हैं? तोरा लग है कि ओहि कमाइ से भऽ जेतै कोठा के घर? कैला नहीं होते? एते जे काम हम सब केना बना लेलकै हमर पप्पा सब? हैं? हाँ, तऽ तोहर पप्पा दू भाई तीन भाई हो, बुझलही ने, ताहि दुआरे भऽ गेलो। हम अकेला भैयारी में छियै। हाँ, बुझलही? तऽ हमर अकेला बाप ओते अरेजियो के अकेला निकालि छ तऽ जमीन एगो बेच घर बना ला ना। आँय? हैं? कौन चार गो पीटे के दू तल्ला तीन एको तल्ला? घर कम से कम कतबो बनेबे ताबे कतबो ऊंचा करबे तऽ कम से कम 2 लाख रुपया हाँ लगतै। तऽ जिंदगी आँय? जिंदगी भर तऽ रहला माने कि झोपड़ी वाला में तऽ बहु नहीं रहे वाला हा झोपड़ी वएह में। तऽ तोरे माय ने तऽ जाके हमरा बके सिखाबे कि जेना तू बजै के छै। देखा कहै छौ? हमर माय के नाम नहि ला। तऽ किया तू कहै छी बना दह ने बना, केना तोरा पता हो रे? अभी के जनरेशन कैसा है, जैसन है जैसन देश वैसन भेष करे पड़े। तऽ अभी के कोठा वाला में नहीं और हम बना एगो देबो तऽ बात नहीं करले, रहतौ। झोपड़ी तोरा वाला ई में नहीं कहैके रहे चाही- वाला। हाँ, तऽ तू आ करिहे चूल्ही ना। पर खाना बनेबू तऽ नहीं रहतो अभी तू के। करिहे ना तऽ अपना बहू के एसी कूलर लगा हम दे। तऽ रखना है छियै ये गैस सब तऽ रखना है छियै, एसी कूलर लगवा देबै। हाँ, तऽ दूसरा में आर तोरा ई कहबाक आ ज्यादा चाही कि हमरा माय के भौजी नाम नहीं लिया, माने हमर माय के लोग सिखाबे लेल तोर और कनिया के कोई ठीक हो, तोर माय जाइते आबिते रहो। पंचायत बैठा देबो, ज्यादा बोला नहीं। ए, पंचायत कथी के बेटी बेटी आइ। तऽ तू हमर माय के कला नाम लेला के चुगली करे गेला? नाम ले ली तो वह पैसा हम जोगाड़ करे जाइ छी। आब तोरा घर में तो हम जेबो नहीं करबो, अगना तऽ जेबो नहि नहीं करबो, अइया। बुझली कि नहीं? बाप रे। वो तो हम कहै हाँ, छी मैं तऽ जान के बनायब, बुझली, लेकिन तोरा घर अगना नहीं। यहाँ चाल रहता ना तऽ मौगी भागि जेतो, भागि जेतो दोसरा जरे उड़ै रे ए, जेतो। चुप, भागि जाए, ओहन मौगी नहीं है, झगड़ा करे से हटा। डेली कमाए छा पैसा रखिया बैंक में। तऽ बैंक में बौरा रुपैआ बैंक पागल तागल छी पागल तागल। बैंक में रुपैआ हम कहीं रखी आइ हमर बाप सब तऽ 15 दिन कमा है तऽ कोठा वाला घर पीटे लगा 30 दिन कमा छै तऽ कमा नहि रखल कर रुपैआ जाना जल्दी बहु भागि जतो झगड़ा करै छलै हन लेकिन सुनते बात तब ने कनिया दीदी देखियौ भऽ गेलै खेनाइ पिनाइ सुतल छलहुँ हन की करै तऽ कोन काम हम करै लए जाउ पहाड़ ढालि बैठे ने लग लौ ने एनाहितो बैस रहबै अपने घर छियै कोनो कथी भऽ गेलै की हाल चाल ठीक छी ठीके छी की ठीक रहबै दिनमे आगि लागल छै तऽ ठीक केना के रहबै आब ठीक तऽ देखियौ ओ रहै छै जकरा स्नेह साउस परिवार मुट्ठीमे रहै छै आँय आब कहू आ जाहि मौगीके घरमे किछु चलबे नहि करै छै ओ कहीं ठीक रहलै से ने कहथिन की भेलै हल्ला सुनने छलहुँ ओहि रोड दने जाइ छलियै तऽ बुझलियै ओहिना हल्ला सुनैत रहै छथिन एहि घरमे तऽ एक दिन महाभारतो हेतै एखन हल्ले सुनै छथिन हम अपना महाभारतो हेतै रामायणो चलतै एक दिन सुनू ने बोराके पाइ लेने छियै ने ई बजर खसुआ तते झगड़ा केलक ए जे की कहू तऽ उएह अथी कऽ कऽ गुजरै छलियै एहि दने तऽ कहलियै हन जे जाइ छियै कनियाँके पूछि लै लए कनि जे की भेलै ओकरो हेतै कि ई कहथिन दीदी हम अपना घरमे अपना साउसके हम अपना घरवलाके कहै छियै जे कर्जो ब्याम कऽ कऽ तू ओहिठाम पक्काके घर बना ले तू एके मुँहके बनैमे दुइए मुँहके बनैमे तू बना हँ सही बात आँय आ एते ओने पानि सुखायब एते कोनो चीज होइ छै सबके शौक होइ छै ने, पक्का वाला दोसर घर लगमे रहै दै छै तऽ छियै, एक रत्ती हँ। ई देखियौ तऽ ई अङ्गनामे ई माटि एक रत्ती बैठै छी से नुआ खराब भऽ जाइए पैरमे कचर कचर लगैत रहैए हमरा बुझू लागैत रहैए मोन की जे की करियै घरमे आ नहि करी भरि जिनगी रहली छतवला घरमे हमरा नैहरमे देखियौ टाइल्स मार्बल लागल छै एखन आँय? एहि लए कोन आ तब बात भीख छै? मांगा के घरमे हम अयली हन आ की जाने देखियौ कनिया लोक एहन काम करै छै एक कट्ठा लोक हटाइयो लै छै लेकिन लोक घर बान्हि लैए किया तऽ भूखल कि दुखल अपना घरमे लोक रहै छै आ पानि एतै तऽ पानिमे भींगल नहि हेतै लेकिन एक घंटा दू घंटा एक दिन भूखल रहल हेतै बुझलियै जे पेटमे नहि नहि हमर सासू माँ के कहनाम छै जे हम एलियै बियाह कऽ कऽ तऽ सिरकी गिरा कऽ रहलियै तऽ तू ओहि छतरीमे रह देखियौ लेकिन हम रहै वाली नहि छियै दीदी तऽ आब तऽ ओ जमाना रहै ने जे ओ सिरकी मे रहथिन नहि। आबक जमाना छै जे लोक सिरकी मे नहि रहबै, नहि सिरकी मे रहबै नहि हमरा आँय? सासु के हिसाब से जेना पहिलुका लोक एगो साड़ी में पाँचमा दिन पेन्है छलै सुखा सुखा लहै छलै तेना चलू आँय से केना चलतै एहनो कतहु भेलै अखन जेहो जकरो खायके उपाय नहि छै ओकरो हाथमे एकटा मोबाइल छै आ 75 रङ्गके साड़ी छै छै कि नहि छै आ 75 रङ्गके कपड़ा छै आब नहि ककरोसँ माँगि चाँगि कऽ लोक काम करै छै आब लोक अपन कपड़ा अपन चीज अपने अपन मेकअप अपन दुनिया जहान अपने ई रखै छै कहथिन हम जे घर बनबै लए कहै छी तऽ हम बड़ खराब भऽ गेलियै नहि नीक बात कहै छै खराब किया भऽ जेबै से कहू उएह ने कहू हँ। तऽ नहि हम बड़ खराब हम बेचा देबै हम अपना सबके किडनी फेफड़ा सब एहनो कतौ घर बनबै लए कहलियै तऽ किडनी फेफड़ा बेच देथिन आँय? नहि से बनेतै पहिले ने कहू। घर दीदी आँय? एक दू तीन के कहै छियनि हम नहि भीख मांगा के संगे घर में रह तऽ कतऽ जायब कतऽ से पहिले कहू जायब जे कतऽ जायब कतऽ माय बाप आँय? के कहबै हमर कोठा वाला घर पर आ माय तऽ बाप बाप के देखियौ ई बुड़बक वाला काम भेल जकरा लोक माय बाप जे बियाह दै छै ओहि तरह हुनके समझा कऽ बुझा कऽ उएह घरवला के उएह साउसके मन मुँह देख कऽ बुझलियै आ रहब आ बना देता ई कोन बड़का भारी चीज भेलै कहलकै ईर्खे पर लोकके बेटा नहि होइ छै लेकिन कोठा भऽ जाइ छै किया नहि हेतै कोठा केहन बात कहै लेकिन छी? हमर सास आँय? नहि हुआ देतै ने से कहू पहिले। जब तक उ धोछी रहतै तब तक घर में किछु नहि चलऽ देतै सन कइने रहै छै ओहि मुनसा कि हमर बेटा जेतै ना करै लए हमर बेटा जेतौ ना करै लए आ एना भऽ कर रह ओना भऽ कर रह लेकिन हम नहि आब रहै वाली छी अरे बहुते तऽ हरदम काटि लेली सुनू ने कनिया एतेक नहि तमसा बुझै तऽ हरदम सासे लगमे नहि ने उड़ै छै अहूँ लगमे कखनो टाइम दै छथि कि नहि तखन की कहै छै हुनका बुझा समझा कऽ कहबै देखियौ एना जे करबै तऽ एहि केलासँ जीवन बीतैवला यए आँय? दीदी। आ एक जान भेलियै काल्हि दू जान हेबै परसू तेसर जान हेबै आँय आब धियोपुताके माटिमे ओंघरा देबै तऽ हेतै आँय नहि छै मनसा हमर सुनै वाला नहि छै माय जतनी पढ़बै छै ओतनी पढ़ै छै चाहे ओकरा हम अमृत घोर कऽ पिया देबै तैयो ओकरा जहरे बुझेतै बुझलक ठीक छै कनिया जाइ छी बुझलियै हमरो काज छै सुनलहुँ हन ने हल्ला तऽ कहलियै कनि कनिया से भेंट कऽ लै छी ठीक कथी छै, लए भेने कनि चलि कनि ओहि मोन लेल लागल होइ रहै छलै है हल्ला, बुझलियै ओहि ताहि दुआरे अखन जलमा जलमलबा डाही सब बकरी पठरू के रहै छी खोल के धऽ देले भाभी की हाल खबर आ बढ़िआँ अपने सुनाउ ठीके छै कहाँ धरफड़ायल आबि रहल छी एम्हर से बात दिस से गेल छल देखै छी एहिमे परती छी तऽ बकरी सब चरै छी तऽ चलतै चलतै, आँय? हँ, चलबै। लेकिन जायदाद में जे धऽ दै छै खेती करे में कम पाइ लगै छै बहुत कम लगै आँय? आ बहुत से नहि खर्चा लगै। सोचैत रहै धोचा जनमल सब आओर सब सब कुशल छियै हँ ठीक छी अच्छा ई घर किया नहि बना लै छी घर केना बना ली कहियौ ने पाइ से घर बनै छी कि एहिना कहि देलियै यहाँ आ हम बना लेली तऽ होतै अहाँ कम्बल ओढ़ के घी पियै छै अहाँ। अहाँके तऽ अहिना रहैया कम्बल ओढ़ के आँय? घी पियै छी गाँव में यहे सुन गाँव में तऽ हर जगह सूद पर पैसा लगबै छियै रे लगबै लगानी छियै तऽ छियै। खर्चो छी ने घर परिवार ओहे से चलै छी ने बेटा हमर बाहरा जाइ छै तऽ 4 महीना काज करै छै या कहै छै कि जे 8 महीना बैस के खाइ छी तऽ तऽ ओनाहितो कतऽ से चलै छै अखनियो 10 लाख रुपया अहाँके लगानी लागल है आ घर नहि बनबै छियै आ मान के चली 10 लाख रुपया लागले छी गाँव में आँय अहाँके कहऽ के हिसाब हाँ, ओते तऽ कहब की, ओते तऽ मालूम नहि है, लागल मालूम भइए छै जाइ की। ओते नहि लागल छै लेकिन लागल छै तऽ कोइ आइ 10,000 देलक कोइ कहै छै जे ओहि महीनामे 20,000 देलक एना दै छै तऽ घरे चूल्हेमे खर्चा भऽ जाइ छै तऽ घर हम कतऽ से बनैयै से कहू घर अब तऽ लऽ के जेबै ढोके जेबै घर बना कोनो ले ढोके नहि लऽ जाइ छै एना तऽ नहि फेर? बाजू तऽ घर- यहे हाहास कऽ कऽ के तऽ हमरा लोक खा गेल देखियौ घर बना लिअ यहे हाहास आ कऽ कऽ के सुखी से हमरा जीवन खा गेल बिताउ। सब पुतोहुओ जे कनि मनि कुरबुर कुरबुर रहै, ओकरो मन शांत भऽ जेतै हाँ तऽ किया नहि देलकै ओकर बाप दितियै ने आ देखियौ ककरो देला से ओकर बाप दितियै ने ककरो देला से संपत्ति नहि भऽ जाइ है अहाँके भगवान बहुते कुछ देने है कमिए हाँ नहि है बहुते किछो देने छै हमरा अपना नसीबे बहुते किछो देने छै हमर पुतोह जे जे कहतै से नहि हुअ वाला छै हमर उ बेटा नहि छी जे हमर पुतोह जे जे कहतै या कहै छै जे हमर बेटा अपना डिब्बा में बंद कयने जतै या ओकरा इशारा पर झंझट से लोग दूर रहे ला चाहे अहाँ पुतोह से झगड़ा करब है तऽ हम पुतोह के माथ पर बैसा के नचाउ घरे अहाँके बना लेब कहत अहींके ने सुख होत हाँ दोसर कोइ जहिया जात जहिया हमरा बुझायत कि हमरा औकादा भऽ गेल घर बनाबऽ वाला तहिया हमर आ यदि हम झोपड़िए में रहै छियै तकिया तर में पाइ लेके सुतै छी तऽ हमरा से बड़का कोन अरे से बड़का पहिने कहू लेकिन घर आ उठिया कोठे है खो लेब कोठे पीट लेब आ कहै छी जे हरिया में रहत झबही लागल हाँ खाय के औकात नहीं रहत अहाँके की करब अच्छा बात कहै छी तऽ अहाँके बुरा लग हम चिचियाइ छी हाँ, आब अहाँ ई तऽ- बताउ आ नहि, हम घर बनेबै हम बुड़बक छी ओहिमे बौआ। पंखा लगतै टीवी लगतै सीडी लगतै हम जेबै सुख करै लए, टीवी हम जेबै एखनो देखै लए। घरमे लागल छै। हाँ तऽ हम जेबै सुख सब करै लए। किछु छी घर में खाली एकटा छत नहीं छी ढालल कोनो बात नहीं छै बना लिअ। छत वाला घर हम अपन कऽ लेब ई गमा इएह ने। गही एन्ने ओन्ने अधका फटका करे के कोई ई सब तें ने निकलि कऽ कहलहुँ जल्दी घर ढालि लिअ आ जल्दी झंझट खतम खटे करू। तऽ अहाँके कहने हम पुतोह के माथ पर बैसा के एक तांडव करबैत रहू रोज- कोठा वाला रोज झगड़ा आइ करू कहतै पुतोह से। कोठा वाला घर कऽ दिअ हाँ। काल कहतै कि अहाँके बेटा के छोड़ के दोसर से करऽ चाहै छी तऽ से कऽ से दिअ ओहन तऽ अहाँ लड़की वहाँ नहि है कहबै करऽ ला ओहन लड़की होशगर है उ लड़की पढ़ल लिखल है पढ़ल मूर्ख नहि। लिखल हेती तेहन करबे नहि करितियै हम बूढ़ भेली हम साउस छी तऽ हम जे कहबै से नहि बुझतै उ अहाँ- जे ओकर घर वाला कहतै से नहि बुझतै उ अहाँ मूर्ख वाला बात करै छी हे मूर्ख अहाँ छी हल्ला अहाँके करू, कुल परिवार चिचियाइ है छी। हल्ला चिचियाइ मूर्ख छी की दनी हम हल्ला ई कला बड़ करू। पढ़ल लिखल बोहक पोता हल्ला गला बड़ पढ़ल लिखल दोगला चुंगला भरुआ रे भागे तऽ बढ़ने से लाज होबे मारबो। नहि कर रह घर में तू हियाँ चैन से रह जा जा हे ए ये है कथी कहाँ जाइ छी बेग लेके? कहाँ जाइ छी जहाँ मन हे तहाँ जाइ छी पगला तगला गेलियन की हैं तू पगला गेल रे मनसा हम किया पगला जब रे बोंग पता हां देख छौ। तोरा जे कहलियो जे कोठा के घर बना तऽ नहि मैं जे कहते से सुनबे तऽ सुन मुंह कान भसका के सोच कऽ दू बुझलियै टांग हाथ तोड़ के बैठा देबै हमारा बुझलियै टांग ने तोड़बी कन तोड़ के देखा तऽ, कन तोड़ के देखा देख ला, देख। कहि देलियो हने तू अपन मनमौजी चलबी अपन मनमौजी हां हैं? चलबै चलबै मतलब घर वाला के कोई वैल्यूए नहीं हमरा माय के कोई वैल्यूए नहीं जे कहते से करते कथी के भेल कथी के भेल मार भात रा नून रोटी जे खिबै छी ताहि पर भेल मारे ताहि भात खाइ छै आ कोठा रहबे करता ओहो नहीं मिलतो तब की करबी आय नून रोटी हम खा के तोरा घर में रह जेबो मंजूर छौ कियाकि पेट में कोई नहीं देखी ले जेतै लेकिन हमरा कोठा के घर चाही गे हम ओहि अगलो कोठा बगलो पर में देखी चढ़ब। अगल बगल में है कोठा ककरो है कि नहीं निक से सुख शांति से नहीं है कि नहीं तोरा नहीं कहे के मतलब अगल बगल के मौगी सब जे फाटल साड़ी पहनते त हमहूँ फाटल साड़ी पहन के घूरी आय हमहूँ घूरी नहीं नहीं तू एकदम 50 लाख वाला पहन लिया तोरे घर में औकात रहो आ नहीं रहो हमरा ओइसे कोई मतलब नहीं देख ला नहीं तो फिर इएह बात पिटत पिटत मार देबो हम जा मोर देखी नटांग कथी छीना छोरी करै छै गई भागल जाए हो घर से बैग उठा के अभी हम तो संजोग से आबि गेलो नहीं तो घर से नहीं पागल गे पागल एकरा भऽ गेलियै न भाई आयल न बाप आयल डंटे से सोच होती रे पहिले बात सुनी न बात की सुनी नहीं रहती ही तो अखन निकलल रहती बुझलियै? किया जाइ छै की भेलियै फोन तो आयल छलै अहाँ तऽ एना बोलै छै जेना कोनो वएह। बात पते नहीं यऽ कोनो बात पते नहीं यऽ अहाँके ये कोठा कोठा एकरा चाही बाप रे बाप रे बाप ई कोठा वाला घर तऽ बुझाइया भर गाँव में बनो न बनो उ अलग बात छी भर गाँव अखनी बोरा हमरा रहलियै फोन कर एहिके मतलब भेट है भेलैया तऽ बजे। घर नहीं बनेती तो ई हमरा छोड़ के चल जेते हाँ, चलि पैसा है डिसाइड कर हाँ चलि जेबै हैं हम चल जाए हम नहीं रहै छियै टाटी के घर में बता ई माटि में ई माटि में देखत हमरा पैर में कते माटि लागल यऽ आ की करबी की करबी कते माटि लागल यऽ पैर में हे। बैठे छी तऽ देह गोर कचकैत लगै छी रहैया गोर लगै छी अहाँ घर में जाउ कोठे वाला घर चाही ने हाँ, एकरे हमरा लोग कहै छै कथवा बनाए तऽ बनाए कैथिनिया नहीं बनाए यही में संग अहाँ जाउ जाउ तू जाउ खुश रह हाँ, मारे- तू ही अब खुश रह गई लगानी जे लगेने छियै सोचलियै अधिक रुपैआ होते तऽ आगे कुछ अलग करब अब ओकरे से मांग चांग के अब लाग जते लगेने छ रुपैआ की करबी मौगी के अब हम जाइ जब मोने छियै है अगर घर नहीं बनले मनसा जय बहिनी जेतौ। चलि जेबो घर छोड़ि की करबही तकरो कहना ठीके छी लेकिन हमसब आगाँ के सोचै छलियै आइ ने काल्हि तऽ घर बनाबही के छी तखनी जी ठमने छै तखने केहन कदम उठेलकै से सोची, केहन मजबूर कऽ देलकौ। की करबै? आँय? जेना आगे करबै पीछे से- सोचल केहू? घरे के लोग सब किछु करबै छै रे बौआ। चल ने कनि टोल पर दू चारि आदमी के कहै छी, पाइ कौड़ी देतै। ये पहिले तऽ नेंगरा के पुतोहु जे अधिक रुपैआ है ओकरा कही कऽ, बुझलियै? ओकरा यहाँ तऽ 70,000 रुपैआ सुधे मुरे भेल। कनि खा लै छी। आँय?